भाइ साहेब गारि पढ़ि कऽ 3 पुष्ट के उकटि कऽ हाथमे कऽ दऽ देलक। हम कहलियै गारि पढ़लक, हम तऽ जान नहि छोड़बै, हम तऽ बदला लऽ कऽ रहबै। छौड़ा से पुछलक केना बदला लेबही, की करबिही? हम कहलियै एकटा काज कर, पता लगा ई सुतै कतऽ छौ, 4 दिन बाद होली छै। एकटा दोस्त हमर पता लगा के एलै, कहैया दोस्त रहू तऽ हँ दनानमे। कहलियै दनानेमे सुतै छ? तऽ हँ। हमहूँ ओरिया कऽ 10टा पुड़िया ललका रंग लेलियै, ओ रंग लेने गेलियै। काका सुतै जे काका तऽ 1 लोटा पानि चौकीके तरमे कऽ धऽ लै छलैया। आब नहि कहब भाय राति बिराति उठि कऽ पीबै छलैया कि बाहर भीतर जाइ छलैया से नहि पता अइ। हम ओ खेला केलियै, ओ 10 पुड़िया ललका रंग लेने गेलियै, अन्हारे गरे ओहि लोटामे कऽ घोरि देलियै। एना मुँह बाबि कऽ किया सुनै छी? हम ओरिया कऽ जे छै लोटामे कऽ घोरि देलियै। काकाके 3 बजे भोरमे बेजान केलकै। रातिमे जे इनकमिंग भेल रहै से आउट गोइंगके लेल तैयार भेलै। ओ काका उठले अन्हारे गोरे, लोटा उठेलका चलि देलकै बाध दिस। आ बाधमे जे बैस कऽ करऽ के रहै से केलकै। आ जखन धोअ के समय एलै, हाथ पर एक बेर पानि लेलकै, एना कऽ धो कऽ जे हाथ आगू करे तऽ देखैया पूरा लाल बूंद लेपै। काका के भेलै भरिसक जंगल सामने बैसा गेल छलै, कोनो बड़का ढोरिया भरिसक हबैक लेलक। काका एलै घर पर में, कनिया के कहत हे सुनै छी? कनिया कहलकै यौ की भेल? कहलकै ये जुलुम भऽ गेल। कहलकै आँय यौ, ई 3 बजे रातिमे अहाँ संगे कोन जुलुम भऽ गेल? कहलकै ये आइए गेल छलहुँ हेँ बाध दिस, बाहर भीतर से कोनो बड़का ढोरिया जंगल सामने बैसा गेल छै, कोनो बड़का ढोरिया भरिसक हबैक लेने अइ, से पूरा खूने खूनामे भेलै। काकी कहलकै यौ कतऽ काटि लेलक यौ, कनि देखाउ तऽ। काका सोचलकै लेबै कनियाके जँ नहि देखेबै तऽ डॉक्टरके कोना देखेबै। काको उठले ओरिया कऽ ढेका खोलि देलकै आ काकीके देखबै लए एना कऽ झुकि गेलै। से जे झुकलै तऽ पेट दबेलै, ओकर गैस निकलि गेलै। ओ गैस जे निकललै कि काकी लगलै छाती पीट कऽ चिचिया गे माय गे माय, यौ ढोरिया नहि कटने आइ गहुमन घुसि गेलै। आ अन्दरे से फुफकार छोड़ैया। ओ बाबू हमरा ओती रातिमे फोन केलकै, बौआ रो जुलुम भऽ गेल। हम कहलियै की भेल काकी? तऽ काकाके तऽ बड़ी मोटके गहुमन घुसल छौ, अन्दरे से बड्ड फुफकार छोड़ै छै। हम कहलियै कोनो बात नहि काकी, नहि घबराउ, गाममे कोनो बरहीबा अछि? काकी कहैया से तऽ अछि। कहलियै ओकरा कहियो एकटा बबूरक किल्ला बना देत आ सारके वएहमे हुरपेट कऽ मारि दिअ। नहि कहब भाय गहुमन मरलै कि नहि, मुदा फुफकार एखनो कहियो कालके छोड़ैत रहै छै। जँ नीक लागल हुए तऽ एक बेर जोरदार थपड़ी हेबाक चाही। और आउ